ई तोरी के देखी तो लुडरी मार के बैठल हब घर में आ खाइए आ सुतैए। ए तना एकरे कमाई खाइ छी हम, अपन बेटी के कमाई खाइ छी ने, जमाई के कमाई खाइ छी ने। ई एकरा कोर कटै छै कहाँ दोनी? कोर नहीं कटते कहाँ न, एकरे कमाइल है, बेटी जमाई एकर है, हमर नहीं है। नहीं ई खाइ छी तऽ देह जरै छै कहाँ दिन, बजा कऽ लै ले है ने, अपने आयल छियै से। नहीं नहीं, देह कैला जरते? बाप के कमाइल खाइ है बैठल बैठल। ई एकरे बाप के कमाई खाइ छी कहाँ दिन? नहीं तऽ केकरा बाप के? आँय? हम अपना बेटी के। बेटी कमा के लबैया, जमाई कमा के लबै छै। तऽ जमाई एकरे है खरीदल। ए तऽ खरीदल नहीं तऽ कथी है? भागे ऐसे कि हम भागे है जैसे कि हम सर समधियाना लोग अभी एक दू दिन रहल चलि गेल कि ये एखुन महीना कहूँ बैठले या? आँय? हम 6 महीना बैठब, कथी है? घर है, 6 महीना बैठे छी कहाँ ना। ए कहाँ दूनी नहीं बैठब, ई बेलगा देती कहाँ दूनी। एक रोटी लाज विचार लगे है नहीं नहीं, कर कुटुम आयल छी। एकरा लाज विचार ल जाइ छै सब दिन के ना को कहल कया। समधिनी के घर आरी नाम पर कर देती तो बड़ बढ़िया समधी है। ए तेना हमरा हेबे नहीं कर, एकरे है का हमरा ना बा जमीन जता। रह तो ये कथी करती? हैं? बेटी ला खाइ छी, कथी करै छी? तऽ देह नहीं जाय दे। नहीं हब तब ने बेटी ला आयल छी खाय। एकरा न है देने छी तब न चटै छी, एकरा हम देने छियै। अपना बेटा पुतोह लग जायब रहब से नहीं तऽ ये हब आबि के आब बैठल। हाँ तऽ बैठब के हमरा रोकि दे? अपना घर में जेना लुट्टी लागि गेल हब। एकरा घर में लुट्टी लागि गेल, एकरा हम छोड़ि देबै। नहीं नहीं, एकरा हम कहना छोड़ि दै छियै। ए एखन तक दाढ़ी पकड़ के हम घीच लेबै। आ अब ये हम झोंटा नहीं उखाड़ लेलक तऽ फेर कथी ला? ये एगो दूगो तऽ दाढ़ी नहीं भागो तऽ है नहीं, आब पकड़ लेबै कि नोचाइए जतै। कैला नहीं? कैला नहीं? दुइए गो के कई साल से पोसने छी से बुझल है? आँय? दाढ़ी तऽ उड़ि गेलै हमर धन संपत्ति खाइते खाइते। एकरे खा के कहना हमर दाढ़ी उड़ जाइए। तऽ कथी? ए भगवान एहने देनही हमरा। हाँ, इतने चुरकी जमाना से रखने छियै। हाँ, चुरकी के टिकी के ओहने टिकियो नहीं बा। नहीं नहीं, एकरा लेखा रहती भाल जी का केस। हाँ तऽ कैला नहीं रहतै, कैला नहीं रहतै भाल जकाँ। नहीं नहीं गई, जे बूढ़ में केस रंग लेने छै से कथी छै? केकरा देखबला? आँय? बेटी के देखला तो कैला एना रखले रंग लेने तोरा सियाता कैला लगै छौ? हम तोरा जी का ठम छिकनी नहीं छी से जाइ छी दाढ़ी आ केस रंग। तऽ कैला ने छम चिकनी रहब रहब कैला ने रहब ई दाढ़ी केस रंग बूढ़ भऽ गेल आ अभी तक ले जेना बुझाइए लाभी लटकले। तऽ कथी है लटकतै ने तऽ ई कहाँ दोनी एकरा शौक लगै छै तऽ रंग होगा ना ढंग होगा ना। है हमरा ओहन शौक कैला लागत से? हाँ तऽ हमरा लागत तऽ हम करब, कथी है से? करब तऽ भागऽ ना हमरा आगना से। भागऽ, एके चुस्सा में हम अपन दाँते तोड़ि देबो अखन ते। दाँत कहाँ ने तोड़ि कथी देबो? भेलै? बाहरे पैना से अरे अभी बाप, हम में हम अखन ते हम बहै कथी छी भेलै? तोहर ससुर कहै छौ हमरा भाइ जो, तोरा नहि खाय ला देबो, हमरे बेटा पुतोह के कमाई खाइ छै। गे चुप ना। नहीं नहीं, हिनका कथी होइ छै? हमर मतारी आइए खाइए तऽ हिनका के गरैया। नहीं हमरा कैला गरत, सब घरारी नाम पर कह दह। अपने केकर कमाई खाइ छियै? जे कमाई कमाई या कइने छी? बेटा के कमाई खाइ छी कि केकर कमाई खायब? जात अपन काम करो दियो। जाओ। ट्रैक्टर बजाय अबैया। ए चुप ना तू तऽ तेहने नहीं टक टक बिलटौआ भऽ गेला तऽ फेर कथी ला? उठा के पटक देबै तऽ टांग टूटि जेतौ। ए चुप ना गे बुढ़िया। छोड़बै कैला हम ओकरा? हमरा कैला कहल कुआ? छोड़ दे चुप दे। चल बड गर्मी है, पंखा में चल। तोरी के आबि के बैठ जाइए आ जेना बाप के जिम्मेदारी है। हाँ। कथी होइ छौ जे? ओ की कहियो भैया? हाँ। नहीं नहीं सर समधिनी समधियाना गेल तऽ एक दिन रहल दू दिन रहल, हाँ। आब 6 6 महीना कहूँ रहलै या? नहीं, नहीं, नहीं। आ से कहै छियै हाँ। तऽ आजकल के जे कनिया बहुरिया सब रहल से उनटे तोरे पर लटकतो। हाँ, तऽ लटकै के जमाना नहि तऽ कथी करबै? हाँ बोलू हमर मटार हमर कमाइल खाइ है, हिनके कमाइल खाइ है। देखो जे बेटा पोता ला सोचो उहे सर भलाई नहीं सोचो हमरा तोरा ला। नहीं सोचतो। की कहियो, आ हमरा बूढ़ सूढ़ छी, देखल नहीं जाइए तऽ केहुना बजाइए बजा जाइए। जाइए, हम तऽ बजा जेबे करी, जवाने छियै तऽ कथी करबै। की करबह, आब कतबो मन के मारि के रहली तैयो देखली तऽ नहि देखल गेल। हँ, तऽ बोला गेल। बोला गेल। आब जँ देखलक बोलैत तऽ धऽ के उनटे हमरे चुपा देलक। कथी कहबह? छुपा देलक, छुपा देबे करत, जवाने छियै तऽ कथी करबै। आजकल बूढ़ सूढ़ के कोई वैल्यू नहीं करे है। नहीं नहीं नहीं, वैल्यू नहीं करे। वही बेटा पोता के पोस पाल के नमहर करह। आ ओकर कन्या लटियत। हँ, लठियत। तेहन दुनिया चलि आयल है। तेहन दुनिया तऽ हेबे करै, दुनिया कथी करै। कहता केना कऽ हमरा झगड़ा कलको गे, ई बड खटबानर बुढ़बा हो, एकरा वृद्धाश्रम में धया से कहि दै छियौ, राख नहीं एकरा। माय गे, तू चिंता नहीं कर, तोरा से ई झगड़ा कलको बा ना। हाँ। एकर बदला हम ल के रहबे। आबे दे पहिने उ मर्दाबा के, तब कहै छी। कहता हमरा केहन केहन बात कहलको, हमरा कह गे बूढ़ में ई केस रंगै छै, छम्मर छम्मर करै छै, आगे एहन एहन बात कहत हमरा। गे अपना तऽ केसे न है, दूगो दाढ़ी लगैने से है। हम तऽ आइ खखोरिए दितियौ। कैला नहीं खोखोर ले ले। मन तऽ करै छलै दाढ़ी पकड़ के नहि नहि हिला देतियौ। हे, एकरा बाजे के आदत भऽ गेल है। मुँह में केकरो पहिना- देखतौ तऽ एहने झगड़ा करैत रही। ओने हौ ने। हाँ। हम तऽ उठा कऽ पटकि दितियौ आ टांग तोड़ि दितियौ, बुझले? हमरा सेहन मन करै अब ओकरा। हमरा तऽ लगै छला, मुनि से सुनै छलियौ तोरा सबके झगड़ा। हाँ। हमरा तऽ लगै छला तू आइ जीत के रहबे, लेकिन तू हारि गेले। हम जीतले छी, तो आ गेले न तऽ ओकरा हम पटकि दितियै, छाती पर चढ़ि जैतियै। आबे दैयै मर्दाबा के, कहै छी ए अपन बाऊ के धैने आउ आब वृद्धाश्रम। हाँ। अइयो कथी कहतै अइ? राख नहि कहि दै फूस छी। फूस के खाना पीना जाइए, तऽ नहि कपड़ा लत्ता अते के खर्चा गे my. हाँ। बुझाइ छौ? हाँ हाँ। अबै हे। हम जाइ छियौ। हाँ, जो जो जो। ले। हम सम्हाल तो बात जो ना। हाँ। आबे दै आई बुढ़वा के हम भगाइए के आ गेली। बैठू। तऽ की बात? नहीं कोनो बात। हमरे इंतजार करै छलियै? हाँ। अच्छा कहू, बनलै खाना उना? खाना बनि गेल है, खायब अभी? आब कनिका स्नान तस्नान कऽ लै छी। कहलियै। हाँ। अब बाबूजी के उम्र भेल जाइ है, वृद्धाश्रम में धऽ अयती तऽ ठीक रहलै। वृद्धाश्रम में? अब देखियौ ना, झूठ फूस के खर्चा लगै है। अब वृद्धाश्रम में कनिका खर्चा में सब लिपटि जेतै। लोग कथी कहते यौ? लोग हंसते ने। कैला हंसतै? अहूँ पर हंसत, हमरो पर हंसत। लोग कहते जे अपने एते शौक करै छी मुगी आ ससुर के धरायल वृद्धाश्रम में। हम अहाँके कहि रहल छी, अहाँ हमर बात बुझू। अरे कोन बात अहाँके हम बुझू? जे से बजैत रहै छी अहाँ। अहाँ जे से धैने छियै यौ। लोग की कहते? कथी कहते लोग? हंसत नहीं हमरा पर। ए अहाँ पर तऽ ओहने हंसैत रहियै। अइया हम भोगै छी ना, भरि दिन अहाँ घरमे रहै छी नहि रहै छी, अइया के खेला हम देखै छियै ना। कथी करी अहाँके ओ? आइ हमर माय से झगड़ा कैलक, देखियौ तऽ कहि दै छी अगर हुनका नहीं निकालब तऽ हम एहि घर से चलि जायब। जतऽ हमर माय के इज्जत नहीं ओहिया हम केला रहू। अच्छा चुप, सुनू कहै छी, ठीक है अहीं के बात रहते, ई बुढ़वा के हम वृद्धाश्रम में धऽ अबै छी, नहीं रहते बांस नहीं बजते बौसरी। हाँ धैने आउ, हाँ धैने आउ। अहाँ हमर बात कते मानै छी ना, हमरा बड्ड माया करै छी अहाँ। हाँ वहे बात सब की कहियो। कथी है? आई हो कथी लागी झगड़ा केलहो? झगड़ा केलहो? हम कैला झगड़ा करबो? वे हम एतबे खाली पूछि देलियै एते दिन से था। हाँ। वही लागी तो हमरा की की न कऽ देलको मारे बात बोली कहलक। तोरा? हाँ। अब की कहियो काका, एकरा सबके जे है से बड़ी खराब समय चलि आयल है, बुझलह? हाँ है खराब समय है। आइ हम सब ठीक कऽ दै छियौ, नहि रहती बाँस नहि बजती बोसरी। हाँ। बुझलह? जो न आब जे करबे से कर न, हम कथी कहियो। हाँ आइ उहे होतै जे हमर दिमाग में है। दिमाग में। ठीक है, जाएगा पहिने हमरा। जो जो बौआ गे, मेहमान के कहलिए कथ कथ? कहलियै या। हे। कहै छै आइए धऽ अबै छी। ई कहलको? हाँ। ओहे बात सुन कहै छै जानो, आइ तऽ धइए अतौ। हाँ गे माय। बड खुश छियै हम। अब खुश छै ना? हाँ। आप शांति से रहियो। हाँ ठीक है। अपने दुनू कह के राज रहते है घर में। ए राजे राज हो, मस्ती से खाब आ मस्ती से रहो। अब तुहर करेजा जुड़ा गेल। जुड़ा गेलै। हे सुनू ना। कथी? माई के जे है ना बैग तैग पैक कर दियो। घुमावे ला जाइ छी हमरा सबके? घुमाबा नहीं, बुढ़िया के वृद्धाश्रम में धरबै छियै। हाँ? हाँ हाँ, वृद्धाश्रम में अहाँ के लेल वह जगह सुरक्षित कर देलियै फोन से। गे बेटी कथी कहै छौ? अरे वृद्धाश्रम में तो उहे न चाहिए जेकर बेटा पुतोह नहीं रखलक, तो नहीं रखी ते न ये महीना से कते से है। हम मजाक करै छी ना? मजाक नहीं करै मजाक छियै। करी माई के। मजाक नहीं करै छियै, ओना धर जेबै तऽ अहूँ तैयारी भऽ जाउ, दुनू गोटा बुढ़िया के छोड़ि अबै छी। गे बेटी सचो कहै छौ? गे बचवा न गे बेटी, हम तोरे ला रहबौ, हम छोड़ के नहीं जाबौ। नहीं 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 नहीं, अरे वही बड़ नीक रहत, आरो बुढ़वा बुढ़िया सबमे हँसब बाजब खेलब खायब हैं। माई के हमरे ला रहे दियौ ना, कते जे हमरे ला हंसै बजै है। ए अहाँ के माई के अहीं ला रह दियौ, कैला अइये कथी है? गांव में कथी कहते हमर भाई भौजाई के जे माई के धऽ ले वृद्धाश्रम में। ए अहाँ के गांव में अहाँ भाई भौजाई के कथी कहत, आ हम जे हम अपना बाप के वृद्धाश्रम में जे धरबै तऽ हमरा गांव में लोग कथी कहते? नहीं कथू कहते हैं? अरे बा ओते भेद नहीं धरू ना, चलो चलो तैयारी करो, झोरा तैयारी करो। छोड़ दियौ, माफ करू ना। माफ कर दो? कैला कैला माफ कर दो? सब ई बुढ़िया के चलते भेलैया, ई हमरा नहीं सिखैते नहीं एना होइते। हम नहीं, हम कहबौ, हम नहीं बुढ़वा से झगड़ा करबौ हम। सुनू ना। हाँ। माफ कर दू ना। ए, आब सुन लिअ कहै छी, आब जब माफिए मांगै छी ना तऽ हम अहाँके कहै छी, अरे जेहने हमर बाप तेहने अहाँके मतारि। अहाँ केना कहि देलियै जे बाबूके जैसे धरू वृद्धाश्रम में? ई बात कहऽमे अहाँके कनिको ठोर नहि कापल हैं? नहि बाबू जेतै वृद्धाश्रम नहि माइ जेतै, ठीक छै? बात बुझलियै? माई के अंगे रहे देबै। हम कहाँ कहै छी रे, हम कमाइ छी ठीक, खाइ छी एते खाइ छी नहि कथी भऽ जेतै, लेकिन अहाँ सबके घटिया सोच के कारण हम ई बात बजलियै। देखो नीक जकाँ रहू आ बढ़िया से सोचू, आ उ झगड़ा करबै रगड़ा करबै गलत बात ओकरा कान में भरबै, हमरा घर परिवार के बिगाड़ब तऽ ई ठीक बात नहीं होत। अगर एना करब तऽ एसे चलि जाब, बुझली कि नहीं? नहीं बिगाड़बै। आ सुनबै आब अहाँ गलत बात? नहीं नहीं कहबो, नहीं कहबो। सुनबै? नहीं सुनबै। जब अपना मतार पर बात आयल तऽ केना जे है से चौकै छियै हैं? हँ, अहूँ सबके कहै छी, रे साउस है आ ससुर है, जहिना अहाँके माय अहाँके बाबू तेहने साउस ससुर है। ओकरा वृद्धाश्रममे धरऽके लेल जे पतिके प्रेरित करै छी, पतिके उसकबै छियै, ई कतौसँ नीक बात नहि है। अगर अहाँ अपना साउस ससुरके धरबै तऽ भगवान ऊपरवला देखै है, अहूँके बाप महतारि कहियो खुश नहि रहत। ठीक छै? ताहि लऽ के अपना बाप महतारिके साथ साथ साउस ससुरके भी इज्जत करू, सेवा करू, एहिमे अहाँके भलाइ है।